हम एकटा कहावत खाइ कहै छी जे ओहिपर कॉमेडी करै छी जे आब खैतिनके चिन्हलहुँ पबनी दिन। बहिन सब हँसबो करती जे ई की की पर कॉमेडी बनबैया। तऽ आन दिना की करत बच्चा सब से लेने लेने 4 5 3 बड़का जे बड़का जे बड़का जे कऽ कऽ करत। आ जहिया अथी उपास रहत, कोनो व्रत रहतै, आ कहियो कि बौआ रे आइ व्रत छौ कनि कऽ लीहेँ, तहिया भोरे भूख लागि जायत। कहतै माँ गे खाना नहि बनलौ हँ, माँ गे खाना नहि बनलौ हँ। तऽ हम कहि दै छी जे आब खैतिनके चिन्हलहुँ पबनी दिन। हमर दाइ सब कहै छलियै जे आब खैतिनके चिन्हलहुँ पबनी दिन, ओहि दिन भोरे भूख लागि जाइ छै, भोरे भूख लागि जायत बच्चा सबके जे हम उपास नहि करब तऽ हम नहि उपास करब। केहन लागत ई कॉमेडी से कनि कहब बहिन सब।